गांधी मैदान में छी और एनडीए के प्रचंड जीत के बाद आइ 10म बेर मुख्यमंत्री नीतीश कुमार शपथ लेबऽ जा रहल छथि और देख सकै छियै जे पूरा गांधी मैदान लोक के भीड़ से भरल छै। और हमरा संगे एखन जनता दल यूनाइटेड के दरभंगा जिला के कार्यकारी अध्यक्ष छथि राजकुमार जी, हुनका से बात करब। सर, केहन लागि रहल छै और ई जे देख रहल छियै क्षण? आइ तऽ इतिहास एकटा नया बनऽ जा रहले हँ। पूरे बिहारके कोना कोनासँ लोक आयल छै और एहि पटनाके ऐतिहासिक गांधी मैदानमे आइ जे रूप देखाइ छै से लगैए जे अपना जीवनमे पुनः हमरा सब एहन सीन देखबै कि नहि देखबै, ई दिन देखबै कि नहि देखबै। आइ तऽ देख रहलियै हँ और निश्चित रूपसँ ई एकटा हमरा सबके लेल इतिहास बनलै जे माननीय मुख्यमंत्री विकास पुरुष आइ 10वां बेर शपथ ग्रहण कर लेता, ताहिमे हमसब आइ साक्षीके रूपमे एतऽ आयल छी और एहि शपथ ग्रहणके आनंद लऽ रहल छी। एहि क्षण के सब इंतजार कऽ रहल छलखिन हेँ और एनडीए के सरकार बनते से तऽ अहाँ सब कहि रहल छलियै, पर एहि हिसाबसँ बनते से सोचने रहियै? पूरे बिहार के जनता जे छै ने से नीतीश कुमार और नरेंद्र मोदी के जे जोड़ी छै एहि पर बहुत भरोसा केने छलै। हमसब फुल कॉन्फिडेंस में छलहुँ, फुल भरोसा छल जे बहुत व्यापक पैमाना पर रिजल्ट हेतै। ओ रिजल्ट भेलै और पूरा बिहार उत्साहित पूर्वक वोट केलकै जे एहि जोड़ी के एते शक्ति दिए जे विकास में कतौ रुकावट नहि होय और निश्चित रूप से एकटा स्थिर और निश्चित सरकार रहे, ताहिके लेल वोट केलकै। भारी संख्या में एतऽ महिला सब आयल छथि और एहि सरकार बनबऽ में महिला के प्रमुख भूमिका मानल जा रहल छनि, ताहि पर की? आइ जे शपथ ग्रहण भऽ रहलै एहिमे महिला के बिहार में बहुत बड़ा भूमिका रहलै हँ और आधा आबादी जे छलै से एहि जोड़ी के लेल किछु कऽ के तैयार भऽ गेलै और पूरा महिला पूरा शक्ति के संग वोट केलकै और एक सूत्री वोट केलकै आ माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार और नरेंद्र मोदी के जोड़ी के पसंद केलकै और निश्चित रूप से महिला पूरे सशक्ति से वोट कऽ के आइ शपथ ग्रहण में शामिल भेलथि हँ। बहुत नीक। भारतीय जनता पार्टी के किछु कार्यकर्ता सब सेहो छथि, हम हुनका सबसँ बात करब। केना देख रहल छी आइ गांधी मैदान महिला से एकदम खचाखच भरल छै और महिला के भूमिका सेहो अहाँ सबके सरकार बनाबऽ में छै, तकरा केना? देखियौ, सबसँ पहिले एकटा चीज कहब जे ई सरकार जे छै से महिला के हरेक चीज के ध्यान राखि कऽ सरकार बनलैया। एहिबेर जे वोटिंगो भेलैया ओ महिला के ही वोट से ही सरकार बनि रहल छै, जे मैक्सिमम वोट महिला के पड़लैया। तऽ निश्चित तौर पर आइ जे शपथ ग्रहण समारोह छै ऐतिहासिक छै और निश्चित तौर पर भविष्य में फेर एहन शपथ ग्रहण हेतै कि नहि हेतै से कहनाइ मुश्किल छै। और एहन जे प्रचंड बहुमत सरकार के भेटलैया, निश्चित तौर पर ई प्रचंड बहुमत के वजह से अबै वाला समय में बिहार के लाइन पूरा तैयार छै और बिहार उड़ै लए तैयार छै। एहि बेर उद्योग और रोजगार के पूरा भेटतै लोकके और निश्चित तौर पर बिहारमे वएह टाके एकटा कमी छलैया जकरा ई सरकार एहि बेर पूरा करतै, कियाकि सड़क बनि गेलै, बिजली पहुँचलै, सुरक्षाके व्यवस्था भेलै, बेसिक चीज भऽ गेलैया। आब एहि बेर रोजगारके लेल ई सरकार तत्पर छै और निश्चित तौर पर एहि बेर बहुत सुन्दरसँ रोजगार और उद्योगके मौका भेटतै। भारतीय जनता पार्टी के नेता ललन मंडल जी सेहो हमरा सब संगे छथि। सर, केना देख रहल छी अहाँ सबके एहि जीत के और आइ के एहि क्षण के? ई जे अहाँ क्षण देख रहल छियै ई विकसित बिहार के परिकथा लिखल जा रहल छै। अहाँ ई जानि लियौ कि 2020 में जखन एन डी ए के गवर्नमेंट बनलै तऽ मधुबनी और दरभंगा के वोटर एतेक आशीर्वाद देने छलै जे 2020 में गवर्नमेंट बनलै और पुनः एहि बेर 2025 में माननीय नरेंद्र मोदी जी के और नीतीश जी के पूरा मिथिलांचली आशीर्वाद देने छथिन और मखाना बोर्ड जे बन गठन भेलै हन ताहि दुआरे हमरा पूरा विश्वास यऽ कि पूरा मिथिलांचलके विकास और विकसित मिथिलांचल मिलत, ई हमरा पूरा भरोसा यऽ। महिला के मातृशक्ति के कोन रूपे देख रहल छियै, चूँकि अहाँ सबके सरकार बनाबऽ में महिला के बहुत पैघ भूमिका हम सब देख रहल छियै, कियाकि जीविका दीदी या फिर जतेक महिला छलथि सबके इएह छलनि जे जिनकर नून खेलियै ने हुनका सरियत देबनि, तऽ केना देख? देखियौ, मिथिलांचल जे छै माँ जानकी के भूमि छै, शक्ति भूमि छै और जखन नारी कोनो चीज हाथमे लऽ लै छथिन तऽ ओ विजयके पताका लहराइते छै। ताहि दुआरे महिलाके पूरा विकास हेतै। अहाँ देख रहल छियै आइ एन डी ए सरकार जहियासँ एलै तहिया शिक्षा जगतमे शिक्षक अधिकतर अहाँके महिला मिलत और बिहारके गौरव प्राप्त छै कि बिहारके बेटी महिला शासन प्रशासनके सङ्गे सङ्गे बिहारके बल जे छै, सैनिक जे छै, पुलिस जे छै, ताहिमे बहुत भागदारी निभा रहल छथिन। ताहि दुआरे महिलाके सङ्ग छै। आओर हम तऽ अहाँके कहलहुँ कि मिथिलाञ्चल माँ जनक नन्दनी जानकीके भूमि छै, ताहि दुआरे सबके विकास हेतै आओर बिहार विकसित बिहार बनतै, ई हमरा पूरा विश्वास यऽ। रणधीर जी हमरा सब संगे छथि, हिनका से जानब जे अहाँ सबके एतेक बड़का जीत भेटलै और कार्यकर्ता छियै, कोन रूपे देख रहल छी? कियाकि जमीनी स्तर पर अहाँ सब देखने हेबै जे लोक के की कहि रहल छथिन, लोक के अनुभव की कहि रहल छलै एहि बेरका परिणाम के। निश्चित रूपसँ ऐतिहासिक जीत अछि। नरेंद्र मोदी जी और नीतीश जी में जनता विश्वास देखलकै, मातृ शक्ति विश्वास देखलकै जे हमरा सुरक्षाके लेल, हमर युवाके हाथके कामके लेल, रोजगारके लेल और पलायन रोकऽके लेल और सुरक्षाके लेल हमर नरेंद्र मोदी जी और नीतीश कुमार जीके जे जोड़ी अछि बिहारमे से हमर सुरक्षा देत और हमरा हाथके काम देत। पूरा जनताके मनमे बसि गेलै जे नहि, हमरा बिहारके विकासके लेल, बिहारके आगू बढ़बऽके लेल हमर ये जोड़ी जे नीतीश जी और नरेंद्र मोदी जीके से हमरा सबके लेल आवश्यक अछि। तैँ सब जनताके मन बनि गेलै, मातृ शक्तिके मन बनि गेलै और आइ प्रचंड जीत भेल है। आ ऐतिहासिक पल हम सबके साक्षी अछि, हमहूँ सब ई भाग लेलहुँ हँ। बहुत बहुत अपनाके सौभाग्यशाली बुझै छी जे आइ हमसब एहि ऐतिहासिक क्षणमे भाग लिअके मौका भेटल। जदयू के विधानसभा के प्रभारी छथि, हम हिनका से बात करब। केना देख रहल छी अहाँ सबके जीत के, और एखन तऽ इएह जानऽ चाहब जे एतऽ आबि कऽ एहि क्षण के भागी बनि कऽ केहन लागि रहल छै? बहुत ही ऐतिहासिक क्षण छै, कहि नहि सकै छी, शब्दमे एकरा बयान नहि कयल जा सकै छै। बिहारके सब वर्ग सर्वधर्मके मानयवला लोक माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी पर पुनः विश्वास कऽ कऽ ऐतिहासिक बहुमत दऽ कऽ फेरसँ हुनका मुख्यमंत्री बना रहल छथि और एहि गांधी मैदान एहि ऐतिहासिक क्षणके साक्षी बनि रहल छै और एतऽ उमड़ल जन सैलाब अहाँ देख रहल छी जे कोन तरहसँ लोकके अन्दरमे उत्साह छै, खुशी छै। एहि ऐतिहासिक पलमे हर केओ भागीदारी बनऽ चाहि रहल छथि, हर केओ एतऽ ओहि क्षणके इंतजार कऽ रहल छथि जखन मुख्यमंत्री नीतीश कुमार फेरसँ एक बेर मुख्य पद मुख्यमंत्री पदके शपथ लेता। और पूरा मैदान जे छै से लोकसँ भरल छै और इएह कहि रहल छै जे एहि एन डी ए सरकारके अनबामे महिलाके जे भूमिका छलनि से ई जे बाहर पूरा महिलाके एतेक बड़का भीड़ अहाँ सबके नजर आयत, ओहिसँ पता चलतै जे महिलाके की भूमिका छलनि। और हमसब बनल छी, बनल रहू हमरा सब संगे, एतुका क्षण क्षणके जे खबर छै से अपने लोकनि तक पहुँचाबैत रहब। नमस्कार, धन्यवाद।